नमस्कार, गुड इवनिंग सम्पूर्ण फ्रेंड में फिर से लाइव बीचे में कटि गेल छल। फिर से हम अहाँ सबके बीच में उपस्थित भेलहुँ। तऽ सबसे पहिल ई लाइव में जते केओ एखन जुड़बे और जुड़ि रहल छियै, सब केओ के सादर प्रणाम। ई छोट मीठ लाइव में अपने सब केओ के स्वागत अछि। हम गायक सन्नू कुमार फ्रॉम नेपाल। ई लाइव आबे के एकेटा कॉज अछि, बस आइ के डेट में आइ आइ खास करके एंटरटेनमेंट अपने सबके साथ में करब। और आइ बहुत ही सुंदर गाना एक लॉन्च करलहुँ हम सब सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर 6 बजे। तऽ ओहिके सम्बन्धी किछु बस एनाहिते जानकारी दैके लेल, एहि गानाके प्रमोशनके लेल। अहाँ सब देशमे छियै, विदेशमे छियै, अपन देशमे छियै, जतऽ भी छियै, सब केओ के स्वागत कऽ रहल छी। हम एक बहुत ही छोटा सा गायक, मैथिली भाषा के, अहाँ सब केओ के भाई सन्नू कुमार। सबसे पहिल अपने सब केओ के गोड़ छू के हम प्रणाम करै छी। और आइ सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर 6 बजे जे गाना लॉन्च भेल अछि, ओ गाना के हम चाहब जे अपने सब सब केओ जाके सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर एक बेर देखी और सैड गाना के थोड़ा गाना के साथ में एंटरटेन करी, किछु दिल के बहलाबी। हाँ, बात बाकी एखन जे ई पेज पर देख रहल छी 47 फ्रेंड्स, सब केओ के हम प्रणाम करऽ चाहै छी। अपने सब केओ कमेंट करब, कमेंट नहि शो भए रहल छै। रुकू रुकू, कमेंट करते तऽ अपने से होतै कमेंट, एक मिनट। तऽ हम इएह कहै लए चाहब जे तब तक अपने सब जुड़ू। और हम देख रहल छी जे कमेंट आखिर किया नहि दिखाई दऽ रहल अछि। एतऽ से अहाँ देख सकै छी कमेंट, ओहिमे की ओ हमेशा एतऽ राखऽ पड़तै, बुझलहुँ? रुकू। अहाँ सब जुड़ल जाउ साथी फ्रेंड। बहुत दिन के बाद हम पेज पर लाइव एलहुँ। अहाँ सब जुड़बै तऽ किछु तुरंत साठि बहुत आदमी जुड़े। मजा एतै, हमरो अच्छा लगतै, एंटरटेनमेंट भी हेतै। एक जानकारी कराबी जे राखी के गीत हम सब आनि रहल छी एहि ई गाना पर, जे गाना आइ से विगत आइ से पहिले खास करके बहुत ही सुपर हिट भेल छल। एहिमे सबसे पहिले देखू, हम अपन मोबाइल से कमेंट एखन पढ़ब, कियाकि हम जे जे फोन से लाइव छी ओहि मोबाइल में शो नहि भए रहल अछि, ओहिके लागि हम क्षमा भी मांगै छी। मैथिली बाबू सौरभ शाह शेयर करब ब्रदर, धन्यवाद। कृष्ण कुमार कश्यप जी प्रणाम। और दोसर बात की कहै छै, हम गाना भी सुनायब। हाँ, सुधीर कुमार जी सुपर लिखने अछि, धन्यवाद सुधीर जी। ओकर बाद मुकुंद कुमार यादव जी, की हाल भाई? मुकुंद जी बहुत बढ़िया छी, अपने सब केओ लाइव के शेयर कऽ देब। जयप्रकाश मंडल जी बहुत ही सुंदर प्रस्तुति बाबू, ओहो हो अंकल प्रणाम। हाँ, ओम प्रकाश कुशवाहा जी हाय लिखना अछि, हेलो ओम प्रकाश जी। विद्यानंद कुमार, विद्यानंद कुमार जी हाय नमस्ते। श्रवण मंडल जी नमस्ते, राजू नमस्ते। मुकुंद कुमार यादव जी और सबकी हाल बहुत बढ़िया छी। भोगी प्रसाद गुप्ता जी नमस्ते। शशिकांत कुमार मंडल जी वाओ, कतऽ कतऽ से जगह सब साथी सब जुड़ल छी। हमर भाग्य छी जे अहाँ सब एखन अपन अमूल्य समय निकालि के हमरा 2 मिनट अपने सब देख दए रहल छी। नन्हे राज थोड़ा ससुरा में वो जान के पगला के भेष में सरी सुना दिए गीत, जरूर हम सुनाब अपने सबके के ई गाना। ओम प्रकाश कुशवाहा जी भैया राजनगर आए तो बताए नहीं। हाँ ब्रदर, हम बहुत फ्रेंड्स को नहीं बता पाए, इसके लिए मैं क्षमा चाहूँगा। यादव जी मन्नू सन्नू भैया केना हाल ठीक छी। Saroj Yadav ji Sannu Kumar always top king of Maithili song लिखने अछि, नमस्कार प्रणाम। सरोज जी धन्यवाद। नीतीश मंडल जी हाय। मैथिली बाबू सौरभ शाह, राजू कुमार जी, ईजा मोरोइल जी, मोरियल मोरियल इजा मोरियल जी नमस्ते, स्वागत अछि इजा जी। यदुवंशी विजय कुमार यादव जी स्वागत अछि सर। जितेंद्र मिश्रा जी सर स्वागत अछि लाइव में। चलो और हम लगातार एक बाय एक करके कमेंट्स तऽ पढ़बे करब, लेकिन ओहिसँ पहिले हम चाहै छी जे राखी के जे गीत हम और कल्पना मंडल के आवाज में आबि रहल अछि ओ गाना तऽ सुनेबे करब, लेकिन खास करके सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर एक गाना आइ लॉन्च भेल अछि, ओ गाना हम एहिसँ पहिले अपने सब 100 फ्रेंड कमती में जुड़ल जाउ ओकर बाद सुनाब। तब तक हम सुनाबै छी जे राखी के जे ट्रैक के हम इस्तेमाल करके जाहिपर गाना हम अहाँ सबके के लेल पूरा बेदर्द गाना बना रहल छी। ओ गाना अपने सबके हम एहिसँ पहिले जे गाना गौने छलियै ओहि ट्रैक पर ओ गाना सुनाबै जा रहल छी, अहाँ सब सुनबै। हेलो, और हेलो, Music by Daddy Mike. हे गे अपनो तू, अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। भेल कोन गलती जे, ओ भेल कोन गलती जे एतना सताबै छै। अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। भेल कोन गलती जे, हो भेल कोन गलती जे एतना सताबै छै। अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। हे गे अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। मुकुंद कुमार यादव जी नमस्कार। मुकुंद जी, जाय से पहिले तू बता दे कसूर गे, दिल में बसे छली भजबी तू दूर गे। हे गे जाय से पहिले तू बता दे कसूर गे, दिल में बसे छली भजबी तू दूर गे। दिल तोड़ के, दिल तोड़ के आब तू दाया देखाबै छै। भेल कोन गलती जे, हो भेल कोन गलती जे एतना सताबै छै। अपनो तू काने छै गे हमरो कनाबै छै। जी गाना हम सुनेलहुँ अहाँ सबके। ई गाना ऐसे 5-6 महीना पहले के बहुत पसंद कयल गेल गाना छै अहाँ सबके के तरफ से, और ई मैथिली बाबू पर छै। और एही पे राखी के गीत आबि रहल अछि। हम लिरिक्स नहि अखन लाइव में हम आउट करब। और खास करके अहाँ सब ई लाइव जे देखै छी साथी सब, ब्रदर सब, प्लीज सबके के हम आग्रह करै छी जे ई लाइव शेयर कर देब। नीतीश मंडल जी हेलो, मुंटुन सरदार जी हेलो, नमस्कार मुंटुन जी। तकर बाद भोगी प्रसाद गुप्ता जी कुवैत अरबी में हूँ, नमस्कार। अरे ये तो आप पुराना वाला लाइव खोल दिए थे, इसमें ये क्या किए थे? नहीं नहीं, वो आप खोल नहीं दिए थे, आप देखेंगे तब ना होगा। नहीं है वो, ये है। यो की पैसा ये भी नहीं। लाइए इधर लाइए हमको आप। है ना? ये है। लिरिक्स ने लाइव में हम आउट करब। और खास करके नमस्कार मंडल जी, बंतोभ मंडल जी हेलो, नमस्कार। साथे अहाँ सब जुड़े छियै, बहुत खुशी लागै छै। हम अहाँके अपन बहुत ही हिट हिट जे गाना सब अहाँ सब केओ पसंद करने छियै ओ गाना संगीत सब भी हम आइ प्रस्तुत करब अहाँ सब केओ के बीच में। वैसे हम बहुत बड़का सुपरस्टार नहीं छी और सुपरस्टार कलाकार भी नहीं छी। सिंगर संतोष कुमार जी कुनौली बाजार से लिखने अछि हेलो। कमलेश झा जी बहुत सुंदर संगीत जी नमस्कार। राइटर जगसुंदर राज जी की हाल सन्नू भैया जी? बढ़िया छी जगसुंदर जी। मुकेश यादव जी, हम नीचा में थोड़ा ई मोबाइल पर कमेंट्स देख रहल छी, एहि दुआरे हम थोड़ा इम्हर ताकऽ लागै छी। और बाद बाकी अहाँ सब जुड़ल रहू, मजा आबै छै अहाँ सब जुड़ल रहै छी तऽ। मिस्टर चंदन पोलार्ड जी सुपर हाई भाई, वीडियो लिखने अछि। नमस्कार, अपने जुड़ल छी, स्वागत अछि। अमरेंद्र यादव जी, अहाँके आवाजमे सचमुच जादू यऽ। जादू की रहत। एक गाना बना रहल छी नया, अहाँ सब जुड़ू, हम सुनाबै छी। एकटा गाना सुनना छलियै ने। हम मोहम्मद अजीज साहब के बहुत बड़का फैन छी और इससे पहले एक गाना के हम रिहर्सल करे छलियै, हम ओ गाना सुनाबै छी। फूल ये अंगार बन गया, फूल ये अंगार बन गया। रुक जाओ, कमेंट बहुत ज्यादा आबि रहल अछि, गाना हम सुनेबे करब, लेकिन Sahni Pramod ji, hello sir, hi Sahni ji, Pramod ji नमस्कार। लाइव के शेयर करब प्लीज। बंतोभ मंडल जी, लाइव के शेयर कर देब। नाइस भैया लिखने अछि। Bhim Shankar ji, good evening, good evening. Manoj ji, जय मधेश। सन्नू दाई, जय मधेश। कैलाश मैथिल, सादर प्रणाम भैया। प्रणाम कैलाश, की हाल चाल बताओ। चंद्रशेखर शाह जी, हाय, नमस्ते। मुकेश यादव जी, नमस्ते सर। सर ओ मुकेश, नमस्ते नमस्ते नमस्ते। राजीव झा, राजीव झा जी, बहुत नीक अहाँके आवाज, धन्यवाद। और अहाँ सब जुड़ल जाउ। कबती में 100 फ्रेंड तक एक पेज से हम टारगेट रखने छी जे 100 फ्रेंड कम से कम जुड़ल जाय। और आइ जे गाना लॉन्च भेल अछि सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर, ओ गाना सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर जाके एक बेर ई सैड गाना अहाँ सब देखी। वैसे तऽ बहुत अहाँ सब गाना सुनिके हमरा एतेक अहाँ सब आशीर्वाद देने छियै, एतेक सपोर्ट करने छियै जे ओकर जवाब नहि अछि। ओहि चीजके तऽ हम कभी नहि मतलब तारीफ करि सकै छी। कतेक जतेक भी तारीफ करब ओहि चीजके, जतेक भी अहाँ सब केओके हम बतायब, ओतेक हमर लेल कम, किएकि अहाँ सब ही हमर गाना सङ्गीत सुनिके आइ एकटा थोड़ा सा पहचान और थोड़ा सा नाम बनौने छियै। आओर ई नाम पर हमरा गर्व नहि अछि, हमरा गर्व अछि हमर मैथिली भाषा, हमर मैथिली सङ्गीत एहि दुनिआँमे बहुत अगाड़ी जाय, सबसँ अगाड़ी जाय। आओर जहिया जेतै तहिया हम बुझब जे मैथिली भाषाके लेल, मैथिली मिट्टीके लेल थोड़ा सा किछु काज केलहुँ। हेलो, चलो एक गाना सुनाओ, चार सब जुड़ो म्यूजिक से। जे गाना आइ सन्नू कुमार पर लॉन्च भेल अछि वीडियो, ओ गाना हम सुनाबै छी। हेलो, दिलो टूटतो साथो छुटतो डोली जब उठतो, दिलो टूटतो साथो छुटतो डोली जब उठतो, चल जबी ससुरा दिल के दुनिया हमर लुट दो, कोई संग जब नारी नहीं सनम हो, तोरा बिना जी के की करबो हम ओ, दिल टूटतो साथ छुटतो डोली जब उठतो, चल जबी ससुरा दिल के दुनिया हमर लुटतो, कोई संग जब रहबी नहीं सनम हो, तोरा बिना जी के की करबो हम। हाय हाय। टुटतो साथ छुटतो डोली जब उठतो चल जब ससुरा दिल के दुनिया हमर लुटतो तुही संग जब रही नहीं सनम हो तोरा बिना जी के की करबो हम। आय हाय हाय हाय। 10 मिनट और रुकबै ने। हो संग तू रहावी अपना बलम के उठबे नहीं सकबो बोझावम के। मौत के जहिया मिलतो खबर के हाँ संग तो रहावी अपना बलम के उठबे नहीं सकबो बोझा गम के। याद सते तो तोरो हमर के मौत के जहिया मिलतो खबर के। तन्हा कटबो कोना का जिंदगी छिन के लागली हमर हर खुशी। हाँ दिल टुटतो साथ छुटतो डोली जब उठतो चल जब ससुरा दिल के दुनिया हमर लुटतो तू ही संग जब रहबी नहीं सनम हो तोरा बिना जी के की करबो हम। तुही संग जब रहबी नहीं सनम हो तोरा बिना जी के की करबो हम। ई गाना के ई गाना के टाइटले छी तुही संग जब रहबी नहीं सनम त तोरा बिना जी के कथी करबो हम। और सही तोरा बात बिना छै जी के की करबो हाँ। हम। तोरा बिना जी के की करबो हम। और ई साहिल गाना लिखने अछि और ई गाना काफी अच्छा प्रस्तुत कए रहल अछि सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर। हम चाहै छी जे अपने सब कमती में ई गाना के सुनि के और शेयर कयल जाउ ताकि अपन मैथिली भाषा के ई गीत एकटा बहुत बड़ा इतिहास रचे। हमरा का पर्सनल बहुत सुंदर लागल अछि। आब अहाँ सब केओ के अगर ई गाना सुनबै अच्छा नहि लागत तऽ नहि शेयर करब, कियाकि हम सब खास करके आइ तक कोई भी गाना सब अगर मार्केट में अहाँ सब पसंद कर लिए तो एडवर्टाइज के बदौलत नहीं, कभी भी नहीं एड लगाबै छी, नहीं कभी भी एडवर्टाइज करै छी खास करके। फिर भी हम सोचलहुँ जे जानकारी देनाइ अपन इष्ट मित्र के, अपन भैया सबके, अपन फैमिली सबके, अपन परिवार सबके, अपन मिथिला वासी सबके तऽ हमर कर्तव्य बनैत अछि। और खास करके कहै छै मांगने से बहुत कुछ मिलता है और नहीं मांगने से शायद बहुत कुछ नहीं मिलता है, तो मैं तो मांगता हूँ। अहाँ सबसे हम हमेशा हाथ जोड़ के मंगैत रहै छी और ओ की चीज मांगै छी तऽ ओ आशीर्वाद मांगै छी, आशीर्वाद मांगै छी। और एहिमे जब तक जीवो पीबो कहै छै गाबै लए बहुत आदमी। जब तक जीवो पीबो कमेंट आबै छै। जब तक जीवो पीबो दिन राति जाम गे ना। अहाँके आवाज में जादू ये कमेंटो पढ़बै। कमेंट चंद्रशेखर शाह जी कॉल पर लू भाई जी, कॉल पर हम कोना ली, अच्छा कोशिश करै छी। संतोष मंडल जी बढ़िया गाना अहाँके आवाज में जादू भैया जी, प्रणाम संतोष जी। जादू अहाँ सबके के आशीर्वाद में अछि, आवाज तऽ खैर जे भी टूटा फूटा छै जे भी छै अहाँ सबके पसंद करै छी ओ हमर लेल बहुत बड़ा छी। ओम प्रकाश कुशवाहा जी कल पर लो, सिंगर फुलकेश्वर कुमार जी, नमस्ते सन्नू कुमार भैया जी, व्यूअर सभी को singer and dancer Phulkeshwar Kumar Facebook ID ji. Praveen R Yadav ji प्रणाम भाईजी लिखने अछि और प्रवीण जी पी वाई फिल्म्स के ऑनर और हमरा सबके के भाईजी तऽ प्यार से कहैत अछि, लेकिन खास करके हमरा सबके के बहुत बढ़िया मित्र छी, दोस्त छी, डियर छी, लवर छी। हम प्रवीण जी के बारे में जते कही अहाँ सब केओ के जे हम कते क्लोज छी, हम सब कते प्यार अछि एक दोसर में, तऽ ओ बहुत कम हैत। तऽ हम ई वीडियो के मार्फत से हम डार्लिंग के, अपन प्रिय के, अपन डियर प्रवीण यादव के I miss you बहुत बहुत समझना ई वीडियो के मार्फत हम करऽ चाहै छी और I love you कहऽ चाहै छी। अमरेंद्र यादव जी, अहाँके ऑल सॉन्ग एल्बम बना के रखने छी हम, big fan, thank you. Sanvi Singh ji, जी बिल्कुल सर, हाँ सानवी जी thank you, अहाँ जुड़ल छी, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन लाइव के शेयर करब है। और चंद्रशेखर शाह जी, चलू गाना कहना अछि, हम बेसी देर लाइव में नहीं रहब, खास करके ई लाइव एखन जे हम गाना गबै छलहुँ, इएह गाना सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर लॉन्च अछि, जे तोरा बिना जी के की करबै हम, अहाँ सब सुनब और अपन आशीर्वाद देब। चलू लास्ट में अपने सब जुड़ल जाओ, हम कोशिश करै छी। प्रवीण आर यादव, हमरा भोज बाकी, हमर भोज बाकी है, अहाँके भोज बाकी है। ढलान के भोज ए, बाकी अच्छा, है। अच्छा। हाँ, घर में, घर के जे ढलान भेलै ओहिके दिया अपने कहै छै, तऽ ओ अहाँके नहि, सम्पूर्ण मिथिलावासी में भोज बाकी अछि। और हम जरूर एक दिन जहिया घर बनि जेतै तऽ हम एही लाइव के माध्यम से हम निमंत्रण करब। आ नहि, अहाँके जखन एबै चलि आउ, अहाँके अहाँके पर्सनल। पर्सनल तऽ जब भी हम तऽ आब नजदीक में नहि छी तऽ की कहब, एखन आउ, एखने भोज चालू भऽ जेतै। हाँ चलू, गाना कहना अछि जे काफी ज्यादा हिट भेल अछि विगत वर्ष में, लगभग हमर हिट लिस्ट में लगभग 10 टा गाना 10-10 मिलियन, 25 मिलियन से ऊपर सुनू ने, छै। 10-10 मिलियन अहाँके लगभग 6 गो 7 गो गाना अछि, लेकिन 25 मिल, अथी, 50 से 100 मिलियन के करीब एकटा गाना अछि सुनगे पगली, और अहाँके लगभग 20 मिलियन के 2 गो गाना करीब अछि। डेढ़ सौ मिलियन जे छी, सुनगे पगली। जब तक जीवो पीबो दिन राति जान के, ई गाना हम सुनाबऽ चाहै छी, और ओ गाना हम सुनाबऽ चाहै छी ऐसे ही बिना माइक के। ओ गाना छलै, कथी छलै, मेहदी, मेहदी रचैहा जान गे दिन। जब से शादी तोहर लग गेलो, जान मिले ले नहीं आबै छी, चल जेबही कार में चढ़ के हमरा तड़ पाबै छी। हालो चल, हालो चल ने पूछै छी अब हो गोरिया रे, हालो चल ने पूछै छी अब कहियो तूफान से, मेहंदी रचैहा जान गे दिलबा के खून से, मेहंदी रचैहा हमरा दिलबा के खून से। हर हर महादेव, मिस you Sannu भैया जी लिखना अछि, और सुखसेन पंडित जी, सब क्यों प्रदीप यादव जी लाइव शेयर कर दियो प्लीज। तब एहि गाना में कहै छै जे गाना काफी ज्यादा अहाँ सब पसंद करने रहिए ई लाइन, जब तक जीबौ पीबौ दिन रात जाम गे, जान तोरे नाम से हम भेलियो बदनाम गे, जब तक जीबौ पीबौ दिन रात जाम गे, जान तोरे नाम से हम भेलिए बदनाम गे। वाह, क्या लिरिक्स लिखना अछि नवल जी, हम बहुत बहुत धन्यवाद देले चाहे छी नवल जी के, और रविन सिंह जी संगीत देने अछि, और नवल यादव जी एकर लिरिसिस्ट छी। और दोसर लाइन छल एहिमे, पहिले तऽ साथ जियै के केने रही वादा, अब की बदलै छी अपन इरादा। वाह, केकरो सिखवला पर की हो गोरिया रे, केकरो सिखवला पर की अपने तुमान से मेहंदी सजैहा हमरा दिल बा के खून से। चलू जे भी अपने ई गाना फरमाइश केलहुँ हम पूरा करलहुँ और एनाहिते टूटा फूटा सब दिन हम गाबै छी और अहाँ सब एनाहिते सूरज झा सुमन जी जाहिमे हमर लिखल 3टा गाना 10 मिलियन पर यऽ, सब अहाँके आशीर्वाद पर छी जी। सूरज जी बहुत बहुत धन्यवाद, अपने जुड़ल छियै। और सूरज झा सुमन हमर सप्तरी जिला से बिलोंग्स करैत अछि, भारदह से, और काफी ज्यादा जना देखियौ एकटा गाना सुनै छै। चलू सैड तऽ बहुत। रात के 12 बजे एबो लालटेन लके कूद का एबो हम दीवार गे, पर्दा उठा का करबो प्यार गे। ई सूरज जी लिखने छल। हे रात के 12 बजे एबो लालटेन लके, रात के 12 बजे एबो लालटेन लके कूद का एबो हम दीवार गे, पर्दा उठा का करबो प्यार गे। मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, कूद के अहा तू दीवार रे, पर्दा उठा का करिहा प्यार रे। सैया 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 राजा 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 राजा। वाह। तऽ चलू हम अपने सब केओ से सम्पूर्ण फ्रेंड से हम इएह कहै लए चाहै छी जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर सब्सक्राइबर्स तऽ जते भी फ्रेंड्स करने छै करने छै, लेकिन जे भी बेल आइकन के नहि दबेने छै ओहो दबायब। और ई पेज जे पेज से एखन हम लाइव छी, ई पेज हमर पर्सनल छी और ई हमर ऑफिशियल पेज छी। एहिके अपने सब फॉलो नहि करने छी तऽ रिक्वेस्ट करै छी सब केओ से ई पेज के फॉलो करब। और हम आब एकर बाद हमरा रिकॉर्डिंग के टाइम से अछि, फिर खाना खाइके रहैत अछि, सबेर सुतैके रहैत अछि। अंतिम में हम सबके से क्षमा चाहब जे बहुत फ्रेंड सबसे जेना हम फ्रेंड कमेंट्स नहीं पढ़ि पाबलहुँ। बहुत बेचन जी super song, Pravesh Kumar Bharti ji hello Sannu भैया, हम सिंगर प्रवेश कुमार सुपौल पिपरा से, प्रणाम भाईजी, प्रणाम प्रवेश जी। दीपक कुमार जी नमस्कार, इंद्रजीत सदा जी हाय दाजू हाय, पारस शाह जी मैथिली रियलिटी शो ओपन करू सर। अच्छा बलि मुखिया जी, प्रदीप वर्मा जी, सब केओ के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब एते देर हमरा लाइव में जुड़लहुँ और साथ देलहुँ। विनीत शेखर, विनीत भैया हाय रे विधाता लिखना अछि, चलू भैया हम सुनायब। और भैया प्रणाम अपने के, अपने जुड़ल छी, हमर भाग्य अछि भैया जे अहाँ जुड़ि जाइ छी, अहाँके आशीर्वाद हमेशा मिलैत रहै छै भैया। और लाइव तक भी, लाइव तक में भी मिलै छै। सिंगर विक्की स्मार्ट जी, सिंगर फुलकेश्वर जी, मैथिल बाबू सौरभ शाह जी, संतोष मंडल जी, मन एम जी नूर आलम जी, ब्रांड मिथिलेश बहुत अच्छा लगा अहाँके संग सन्नू कुमार जी, कैलाश मैथिल जी, राजा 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 तो गेली ससुरा हम पागल खाना लिखना है संतोष जी। जी गाना लॉन्च भेल अछि सन्नू कुमार पर, अपने सब देखब। चलू एक गाना हम गाबि के लाइव खत्म करब। कोन? ससुरा पागल खाना। हाँ जे एकटा गाना हम विनीत भैया से कहब जे ई गाना भैया हम गाबै छी, जे गाना लॉन्च तू जेबे ससुरार हम पागल खाना। जाने जाना ओ जाने जाना, जाने जाना ओ जाने जाना, तू गेलही ससुरा, तू गेलही ससुरा हम पागल खाना, जाने जाना ओ जाने जाना, जाने जाना ओ जाने जाना। तो गेलही ससुरा, तो गेलही ससुरा, हम पागल खाना जाने जाना, ओ जाने जाना, जाने जाना, ओ जाने जाना। जी ई गाना छी और ई लाइव के हम जते भी साथी छलिए सब केओ से कहब जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर जाके एक बेर जरूर ई गाना देखब। तू गेली ससुरा और हम पागल खाना, और तोरा बिना जी के की करबो हम। अहाँ सब सन्नू कुमार यूट्यूब चैनल सर्च करके बस होम पेज में जाके फर्स्ट वीडियो रहते, या सर्च कर सके छी अपने सब तोरा बिना जी के की करबो हम। चलू ई लाइव से आइ के लेल हम छुट्टी मांगे छी और सब केओ के प्रणाम करऽ चाहै छी।